नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। आइ बहुत बड़का खुशखबरी अहाँ सबके सुनाबै जा रहल छी। चैती दुर्गा पूजा का हमसब वीडियो बनबै छी अखन। चैती दुर्गा पूजामे देखियौ सब सब रङ्गके गेटअपमे छै। हमर ढोरवा जी देखियौ केहन गेटअपमे छै, पजियारके गेटअपमे देखियौ। नमस्कार नमस्कार श्रोता बंधु, अपने गोर छू के प्रणाम कर रहल छी, तहे तहे दिल से नमस्कार कर रहल छी। चैती छै दुर्गा पूजा के ढेर सारा शुभकामना अपने सबके दऽ रहल छी। अहिना अपन सबके वीडियो जे है देखल करू और प्यार आशीर्वाद दैत रहियो। नमस्कार दर्शक बंधु, देखियो हम छी मनसुक्का, हम छी मृदंगिया के वादक में, और देखियो ढोराई जी सहित भगत आर हमर झुनालाल जी। हम चेला में छी। चेला में छी, डलवा में छी। आहाहाहाहा। तऽ तऽ दर्शक बंधु एनाहिते हमरा सबके वीडियो एक पर एक बनि रहल छै। अखन चैती छठि भऽ गेल, तकर बाद दुर्गा पूजा भऽ गेल, चैती रामनवमी के मेला छै। ओहि मेला में जे है अहाँ के जे है नानी गाम जे झुनालाल जी, चुनालाल जी जाइ छथुन, से वीडियो देखबै। तकर बाद खस्सी के बैल चढ़ै छै से वाला देखबै। नीक नीक वीडियो छठो के जे बनलै हन अपने सब देखब। चैनल के सब्सक्राइब करब, शेयर करब आ आगाँ बढ़ायब। आ देखियौ कते भाग्य के बात है कन कि इएह महीना में रामनवमी से चलि एलै। देवी के भगवती आगे कौने बना गइले, कौने बना आइले, झाँकियो ना देखले गे देवी के भगवती, के भगवती। आगे कौने बना आइले, कौने बना गइले, झाँकियो ना देखिले गे देवी के भगवती। आय बउआ। तऽ देखलियै दर्शक बंधु ढोराई जी के, ढोराई जी के देखलियै केहन पजियार के रहल नमस्कार छलै। प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी आबि गेलहुँ अहाँ सबके बीच। ई सब अकेले छलखिन, हमरा छोड़ि देने छलखिन, आ लेकिन हमर लुक देखियौ कि हम केहन छियै बनल छलै। आ ई किया एहन बनल छै से पता छै? आ पता यऽ अहाँ सबके? राजे राजो राजे। हिनकर नहीं यौ, आइ हिनकर राज नहीं, राज नहीं है, राज नहीं, के नहीं, बात राज, नहीं, राज के हिनका बात सबके बताइए देबै। राज के बात नहीं ना बताबी, राज के बात छै ना। एहे कोई बात नहीं, ई एहि दुआरे, ई एहि दुआरे ई एना छनि कि हिनकर मूड़न छै, मूड़न छै भगवती स्थानमे, तऽ हिनकर लोट पूरा कटतै तऽ की कहै छै दर्शक बंधु, बेलमुंडी आइ हमरा बेलमुंडी बनबै के तैयारी में छी। बेलमुंडी कन्या हमर बनि जेतै। तकर बाद बेलमुंडी कन्या 1, बेलमुंडी कन्या 2, एना पार्ट टू पार्ट अहाँके वीडियो सब देखायब। एखनी अहाँके जे है फोफी जी के भूत धेने छै, तऽ हमही ढोरबा ओझा हिनका सोझा कऽ के भूत के झाड़ै छियै। बुझलियै? आ गाना कोन चलै जे सुनि लियौ। कोन? ओझा जी ओझा जी यौ, हमरा कनिया के धऽ लेलकै भूत। हे ओझा जी ओझा जी यौ, हमरा कनिया के धऽ लेलकै भूत। अरे गाछी में गेलै झाड़ा फिरैले। अरे गाछी में गेलै झाड़ा फिरैले, भूत बकलकै सूत। अरे ओझा जी ओझा जी यौ, हमरा कनिया के धऽ लेलकै भूत। ओझा जी ओझा जी यौ, हमरा कनिया के धऽ लेलकै भूत। बुझलियै? तऽ आबि कऽ ओझा जी झाड़ि देलखिन हमरा, हमर भूत की भेल गेलियै कि नहि आउ? ये अब तऽ वीडियो में अखन तक भूत बकारा नहीं देखू हम। ढोरबा जी, आँय? हमरा तऽ भूत लगल है झुनालाल के देले है, कियाकि बजबे नहीं करे है। यौ जुआन, हमरा भूत देले। बजियौ ना। देखियौ। जी, एगो गाना सुना दियौ तऽ अपने। हाँ देखियौ। आ झुनालाल जी एहि दुआरे नहि बाजैया किया तऽ हाँ, नहि, झुनालाल जी डलबा छथुन। डलबा नहि, एहि पहिले से एहि दुआरे नहि गाबै छथिन कियाकि जतऽ हमर लट कटेतै ओतऽ हिनका गाबऽ पड़तै ना। ओहो, ओहि दुआरे नहि गाबै छथिन कि अखन से हमर गाबि गाबि कऽ गला नहि बैठ ओनाहितो जाय। गबैया सबके गला बैसे जाइ। ताहि दुआरे अखनी सोचै जे चलि रहल छलै अहाँके भूत झड़ौल वाला कहानी के बारे में, भूत झड़ौल वाला कहानी जे अपने के बता दै छी डिटेल में। घर वाला हिनकर जे फोफी जी के बड़ा मक्खी चूस रुपैआ ओना मंगै छथि हुनकर, साया साड़ी ब्लाउज खरीदब, सिंगार पेटार के सामान खरीदब तऽ नहीं आनि के दै छथि हुनका। ओहि दुआरे बेचारी भूत धरे के नाटक करै छथुन आ हमरा सन के ढोंगी बाबा के बजा के अपन जे भूत झड़बाबै छथिन। आ ताहिमे जे ओकर सए जे पाइ दै छै। चालबाज हम छी, सब बुद्धि हम देलियै हन, पैसा केना ठके के छै। हाँ। दिमाग ये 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 थोड़ा सा ठंडा सब करा झूठ दो। बात, सब झूठ बात। अरे माइन करेक्टर में तो हम ही छी सै के रोल में। अब बुझियो दर्शक बंधु अहें सब कहियो, कनिया कहते बेरी बेरी हमरा ई चीज आनि दिया, ई चीज आनि दिया, काल्हि मेला है, परसू फलना ठाम जेबै, तरसू ओतऽ जेबै, तऽ एना मे हेतै, ओना मे तऽ रुपैये खर्चा नहि हेतै यौ। अते जे रुपैया खर्चा के टेंशन छै, आब तऽ बियाह नहि करती, बियाह किया केली? कहै नहि छै कि हाँ हाँ हम चाहै जा। छी एगो रुपैया ओरिया के राखब ताकि हमर घर विकास करे, तरक्की के ओर बढ़े। अच्छा। आ हमर कनिया तेहन है तऽ घड़ी घड़ी कहै कन कि यौ आइ मेला है से याद ये, काल्हि बहिन गाँव जेबै से याद ये, परसों हमरा मौसी के बेटी के बियाह है ओतऽ नहि जेबै। आ बुझियौ ओते तऽ खर्चा रुपया लगतै नहि यौ। आइयो ओते जे हमर बुराई अहाँ कर रहल छी, आइ अहाँके से कैला हम पैसा मंगलियै, कैला पैसा मंगलियै? कैला? हम किन मंगलियै साड़ी किने ला, चाहे मंगलियै हम शॉपिंग करे ला, मतलब बाजार में जाला मंगलियै। ए, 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 झगड़ा नहीं, झगड़ा नहीं। सिर्फ और सिर्फ माता रानी के खोज भरला जे कि हम पाबनि तिहार अपना घर परिवार ला नहीं करबै। हाँ? बेसी नहि बाजल करू, जे कहै छी उ करल नहीं करू। से बात तऽ सही कहलियै, चुनाव जी गलती केलकै हन। अच्छा। खोइछ मंगै ला पाइ मंगलखिन तऽ दिए के चाही। अच्छा से बात। कियाकि बेचारी भक्ति करै ला मंगलखुन ना। आ आँय? तऽ कहियौ आ ने। माता रानी के खोइछा भरतथिन तैयो। हाँ, कियाकि भक्ति में शक्ति होइ छै ना। हाँ, आ से नहि बुझै छलखिन हँ। साड़ी आब की साया करियै? खरीदै ला की मांगथिन कहै तऽ छी, बात रहै। बेबस कऽ दैया हमरा। आइयो कोनो ने चुनाव जी। कोनो तरह से जनाना ठैके ले है मर्दाबा से रुपैया। आखिर घर वाली के कर छियै? हमर। हो तऽ वएह तऽ। इएह से ने कहे के शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कुंवारा। सही बात। अरे बियाह से पहले लोग उदामे घूमैत रहल, ओकरा कोई नहीं हे हे करना है। आ जे बियाह भऽ गेल तऽ भरो दिन घरवाली कहत घरे पर बैस के रहू, नहीं हो काम धंधा करबै तैयो हमरा यौ खाली सरकार, अहाँके तऽ बियाह भऽ गेल, घरवाली लग में रहै है, लेकिन हमर धोसिया से तऽ बियाह केलियै। हाँ हाँ। लेकिन बुझियौ कि महीना में जे है मात्र एके सप्ताह हमरा घर पर रहै है। अच्छा। बाकी कहाँ रहै है? बाकी दिन नहिरे रहै है। नहीं रह। हाँ। पता कह नहीं नहीं किया रहै मालूम है? युग जमाना खराब है, कथी ला एक एक दिन छोड़ दै छियै कनिया के नहीं रहै। हाँ। कहैत रहै छै नैरा नहीं जाए ला, लेकिन दौड़ दौड़ के जाए नैरे। अब की है राखल नैरा में से नहीं जाए। पता की है राखल? सस्पिशन है बात में, बात में सस्पिशन है। सब बात तो ठीक है, लेकिन झूनालाल के कनिया के याद नहीं आवे है। हमरा कनिया के नहीं किया जाए, हमरा हाँ? कनिया ठीके है। अच्छा, ठीके है। दर्शक बंधु, तो हमरा सबके हंसी मजाक करने का चलते रहे है, कनी कनी समय निकाल के अहाँ सबके नहीं तो ब्लॉगिंग वीडियो देखाबैत रहब, आ हंसबैत रहब। हाँ, आ नहीं तो हमरा चैनल के साथ जुड़ल रहू। हाँ। आ एक पर एक वीडियो अहाँ सब देखैत रहू। लेकिन जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली।